हैट मच्छर। जखने गर्मी बढ़ैत अछि तऽ मच्छर शुरू भऽ जाइत अछि। जनकपुर तऽ ओहुना एहि मच्छरके मामलामे बदनाम अछि, लेकिन की मच्छरके समाप्त कयल नहि जा सकैत अछि? विज्ञान कतऽसँ कतऽ प्रगति कऽ चुकल, मुदा की 100% मच्छर नहि समाप्त कयल जा सकैत अछि? एहिपर वैज्ञानिक सब की कहै छथि? संसार भरि मच्छरक 3000सँ बेसी प्रजाति रहल अछि। संसारमे की ई सम्भव अछि जे एकरा समाप्त कयल जाय? मच्छरक विषयमे लम्बा अध्ययन केने अमेरिकाक विशेषज्ञ डॉक्टर फिल लोनिबसक अनुसार संसार भरिक मच्छरक एक्के बेर समाप्त केलापर साइड इफेक्ट स्वयं मानव समुदायमे पड़त। लोनिबेसक अनुसार जीव-जन्तुक खूनसँ मात्र नहि, खास कऽ गाछ-वृक्षके रस पीबि कऽ मच्छर जीबैत अछि। ताहि कारणे गाछक परागकण पसरैत अछि आ फूल फलमे परिणत होइत अछि। ई मच्छरक एकटा महत्वपूर्ण काज अछि। ई बाहेक मच्छर प्राकृतिक खाद्य चक्रके लेल सेहो महत्वपूर्ण अछि, जेना चरा-चुरङ्गी आ आओर जे जीव जन्तु छै तकरा या ओ कही जे ओसभ मच्छरे खाइत अछि। सङ्गहि माछ, बेङ्ग सेहो मच्छरके स्लैगके अपन भोजनक रूपमे प्रयोग करैत अछि। मच्छरके एके बेर समाप्त कयलासँ ओकर इकोसिस्टम प्रभावित होयत हुनक कहब अछि। ओना मच्छर नहि भेलासँ संसार नहि चलत से नहि, कतेको वैज्ञानिक सब मच्छरके समाप्त भेलासँ कोनो जीव प्राकृतिक खाद्य श्रृङ्खलामे जोड़ल जा सकैत अछि। पृथ्वीक विकास भेलासँ प्रजाति लोप भऽ गेल, मच्छर लोप भेलासँ संसार बर्बाद नहि होयत ओ सबके तर्क अछि। लेनी बस ओना एहिसँ अलग मत रखैत अछि। मच्छर लोप भेलासँ ओकर स्थान लेबऽ अन्य प्रजाति सेहो एहन रोग नहि फैला सकत कहल नहि जा सकैत अछि। मच्छरक प्रतिस्थापना करऽ जीव मच्छर जेहन वा आओर बेसी खतरनाक होबऽ सकैत अछि हुनक कहब अछि। वैज्ञानिक सब मच्छरके सब प्रजातिके एके बेर नष्ट नहि कऽ अनुसन्धान आगाँ बढ़ौलक अछि जे केना एकरा रोकल जा सकैत अछि।